नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आ अखन अहाँ सब लग उपस्थित भेलहुँ हँ तुषारी जे हमसब पूजै छी आओर साँझ पूजै छी तऽ ओहिमे की पढ़ै छी फकरा उहे फकरा लऽ कऽ अहाँ सबके बीच हम फेरसँ उपस्थित भेल छी। आग्रह करब सब गोटासँ जँ हमर चैनलपर अहाँ सब नया आयल छी तऽ एकरा फॉलो करू फेसबुक देखै छी तऽ यूट्यूब देखै छी तऽ सब्सक्राइब करू प्लीज अहाँ सब गोटासँ आग्रह करब हमर यूट्यूब चैनलके अहाँ सब सब्सक्राइब करू। तऽ चलै छी बेसी नहि बाजी आओर साँझ केना पुजबै पाबनिके दिन कनिआँ पहिर ओढ़ि कऽ खूब सोलहो श्रृंगार करै छथिन नया साड़ी साया ब्लाउज नैहरमे छथिन या सासुरमे छथिन जतऽ छथिन खूब सुन्दरसँ तैयार होइ छथिन माथपर चुन्नी लहठी सिन्दूर गहना गुड़िया नथिया टीका जतेक रहै छै सब चीज पहिरै छथिन सोलहो श्रृंगार साँझमे गोसाउनी गीत भऽ जाइ छै पहिल साँझ जखने पहिल साँझ होइ छै तऽ चौरामे जे कहने छलहुँ परवास कुटल रहै छै से आओर एकटा लोटामे पानि ई लऽ कऽ निकलै छथिन ओहिसँ पहिले आँगनमे हुनकर घरके लोक कोनो एकटा सदस्य दूटा ठाँव पारै छथिन ठाँव कहबै केकरा कहै छै तऽ एकटा गोलका ठाँव रहै छै दूटा ठाँव पराइ छै एकटा चौखुटो रहै छै मने एकटा पर तुषारी पूजतै आ एकटा पर साँझ पूजतै तऽ साँझ पूजऽवलाके उघारल रहै छै तुषारीवलाके कोनो बर छिट्टासँ पहिले रहै छलै छिट्टा झाँपि दै छै जे कहीँ चिड़ै चुनमुन ओहिपर कोनो चीज गन्दा या कोइ कोनो चीज ऐँठ काँठ नहि फेक दै आँगन रहै छलै खुल्ला तऽ ताहिके लऽ कऽ तऽ गायके गोबरसँ गोबर लऽ कऽ खूब सुन्दर सनके ठाँव पराइ छलै बड़का बड़का आँगन रहै छलै तऽ पहिले जमानामे बड़का बड़का फूल पाती दऽ कऽ गोबरसँ लिखाइ छलै तऽ ईसब चीज भेल रहै छै आओर कनिआँ जाइ छथिन अहाँके साँझ पूजऽ लेल तऽ साँझ पूजऽ कालमे परवास लै छथिन एक हाथमे एक हाथमे लोटा रहै छै आओर खूब सुन्दरसँ सोलहो श्रृंगार केने सजल धजल रहै छथिन आओर साँझ पूजै छथिन साँझ पूजऽ कालके मन्त्र जे छै से अहाँके गोल पारै छथिन देखियौ एना कऽ गोल पारलियै गोल पारलियै एहिपर एना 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 जेना सूर्य पड़ै छथिन सूर्य पारि दियौ सेम सूर्य एहिके बीचमे दूटा लाइन घीच दियौ एहि दूटा लाइनके बीचमे एना कऽ तीनटा गिट्ठ होबऽके चाही एहि तीनू गिट्ठपर ओहि परवासमे लाल रङ्गके रङ्गल सुपारी आ सोन ओहिमे धयल रहै छै ओहि परवास कुटलाहा बासनमे लगजोरीमे पूजा कालमे मन्त्र की छै पढ़ि लै छथिन आ ओहि सुपारीपर सुपारीपर हाथ धऽ कऽ सूर्य पारि कऽ ओहिपर एहि हाथसँ एना एना कऽ परवास गिरैत रहै छै आ तब साँझक मन्त्र मुँहसँ नहि याद अछि कि देखि कऽ पढ़ि कऽ कहि दै छी जे सुनू अहाँसभ साँझक मन्त्र अछि साँझे साँझे सिन्दूर भरनी लच्छे आगर कुशे भरनी पहिल संझा मण्डप दियौ से तिरिया के हुए सात जनम ऐहब हुए सात जनम सुहब हुए सीता सन सती हुए कुन्ती सन जीवछ हुए घाट सन घट घटैतिन हुए बाट सन बटैतिन हुए गंगा सन पवित्र हुए शिव सहित गौरी जे नमस्ते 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 ई अहाँके पच्छिम मुँहमे पच्छिम मुँहे बैसि कऽ कनिआँ आ ई तीन बेर पढ़ै छथिन तीनू गिट्ठपर तीन बेर इहे मन्त्रसँ अहाँके करै छथिन तीन बेर भऽ जाइ छै तकरा बाद अहाँके हम एक बेर आर दोहरा दै छी तीन बेर पढ़ै छी भऽ सकै अहाँ सबके किछु गलती हैत तऽ दोहरा कऽ सुनि लिअ संझे संझे सिन्दूर भरनी लच्छे आगर कुशे भरनी पहिल साँझ मण्डप दिअ से तिरिया के हुए सात जनम अइहब हुए सात जनम सुहब हुए सीता सन सती हुए कुन्ती सन जीवछ हुए घाट सन घटैतिन हुए बाट सन बटैतिन हुए गंगा सन पवित्र हुए आओर शिव सहित गौरी जे नमस्ते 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 तीन बेर अहाँ सब एहि मन्त्रसँ पूजि कऽ भऽ गेल ओकरा बाद अहाँ फेर उत्तर मुँहे घुमि जेबै उत्तर मुँहे घुमि जेबै आ फेर उत्तर मुँहे अहाँ जखन उत्तर मुँहेके एना कऽ ककबा जे होइए से पराइ छै आ ओहूपर तीन टा गिट्ठा बीचमे एना कऽ दू लाइन कट करियौ दू लाइनके बीचमे तीन टा एना एना कऽ दियौ ओहि तीन टा पर अहाँके से सुपारी धऽ कऽ आ तब अहाँके उत्तर मुँहेके मन्त्र अछि उत्तरायण छी चिरायण छी जीव छी जान छी लक लव थक लखथक थान छी से थान केकरा दी जाहके दी जा जाहके दी जाह जियन्ती बरख पूजयन्ती नुनू कुकर दूध पियन्ती बाभन घर बैन दी आ सत सततिरिया कोखि जन्म ली शिव सहित गौरी जे नमस्ते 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 उत्तर दिस घुमि कऽ अहाँके से पियबै छथिन आ आँचरके जे ई कोना भेलै आँचरके कोना लऽ कऽ भिजा कऽ आ नुनू कुकुर जे एहि साइडमे एना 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 कऽ कऽ लोक नुनू कुकुर पारै छै ओकरा मूँहपर धऽ कऽ तीन बेर कऽ कऽ आँचरके खोँट एना कऽ बोरि लिअ आ ओहिपर धऽ धऽ कऽ तीन बेर नुनू कुकुरके पानि पियबै छी। फेर हम उत्तरायण उत्तर मुँहेवला एक बेर पढ़ि दै छी। उत्तरायण छी, चिरायण छी, जीव छी, जान छी, लखथक थान छी, से थान केकरा दी, जाहके दी, जाहके जाह जियन्ती, बरख पूजन्ती, नुनू कुकुर दूध पियन्ती, बाभन घर बैन दी, सत तिरिया कोखी जन्म ली, शिव सहित गौरी जे नमस्ते नमस्ते नमस्ते। ई भऽ गेल अहाँके साँझमे दूटा मन्त्र होइ छै जे तीन बेर पढ़ि कऽ तीनू गिट्ठपर अहाँके पूजऽके रहै छै। आओर एकटा नुनू कुकुर जे रहै छै एना एना कऽ पारल अहाँके, ओ की होइ छै से ओकरा लोक आँचरके खूट लऽ कऽ कहि कऽ दूध पियबै छै। ई भऽ गेल अहाँके साँझक मन्त्र। आओर भोरक मन्त्र, भोरमे जे तुषारी, भोरमे अहाँके 4 बजे 5 बजे कनिआँ उठै छथिन, हाथ पैर धो लै छथिन, कपड़ा पहिले कपड़ा लोक बदलि लै छलैए आ तब जाइ छलैए तुषारी पूजऽके लेल। तऽ दूटा ठाँव जे एकटा ठाँव झाँपल रहै छलै ओहि ठाँवके उतारै छलैए। ओकरा बाद ओहीमे अहाँके एहिमे हम अहाँके वीडियोमे कहि दै छी जे भोरमे जे तुषारी पूजथिन से केना पूजथिन। तऽ तुषारी पूजऽ कालमे अहाँके से भोरका मन्त्र जे छै, तू सारी जन्म कियारी छत्ताधारी मैना पूजू पूजू रे तुषारी, माय मनाइन बाप हिमा हिमवान तिनकर बेटी हम ओझाइन, राही शब्दे सूती काता शब्दे उठी, शिव सहित गौरी जे नमस्ते नमस्ते नमस्ते। ई तुषारी पूजा कालके मंत्र अछि। एक बेर आर पढ़ि दै छी। तू सारी जन्म कियारी छत्ताधारी मैना पूजू पूजू रे तुषारी, माय मनाइन बाप हिम हिमवान हिनकर बेटी हम ओझाइन, राही शब्दे सूती कान्ता सबे उठी उठी, शिव सहित गौरी जे नमस्ते नमस्ते नमस्ते। तकरा बाद फेर उत्तर मुँहे जखन जाइ छथिन बैस, फेर ओहिमे घुमि कऽ उत्तर मुँहे फेर पारै छथिन आर फेर पढ़ै छथिन। उत्तरे पंथे ओझल संझे अब खन कुण्डा बोरे, ताहि कारण जे सैया सेवल देवरा बालम कोरे, राही शब्दे सूती कान्ता शब्दे उठी, शिव सहित गौरी जे नमस्ते नमस्ते नमस्ते। उत्तर दिस वाला मंत्र अछि, फेरसँ सुनि लिअ एक बेर। उत्तरे पंथे ओझल संझे अवखन कुण्डा बोरे, ताहि कारण जे सैया जे सेवल देवरा बालम कोरे, राही शब्द ले सूती कांसा शब्द ले उठी, शिव सहित गौरी जे नमस्ते नमस्ते नमस्ते। ई भऽ गेल अहाँके उत्तर दिसके। ओकरा बाद पूब मुँहके सुनू। पूब मुँहमे बाट पूजू पहिल बाट साँझ सरोखे, भोगी राज राज साँइ घोड़ा मे दोला, सौतिन तिरिया राइ भाला, राही शब्दे सूती कान्ता शब्दे उठी, शिव सहित गौरी जे नमस्ते नमस्ते नमस्ते। पूर्व मुँहके तीन बेर पढ़ऽके अछि। बाट पूजू पहिरू पाट साँइ सरोखे, भोगी राज साँइ घोड़ा मे दौला, सौतिन तिरिया राइ बाला, राही शब्दे सूती कान्ता शब्दे उठी, शिव सहित गौरी जे नमस्ते नमस्ते नमस्ते। ई भऽ गेल अहाँके भोरमे जे हमसभ तुषारी पूजै छी ताहि कालके मंत्र अछि। एतेक मंत्र पूजि कऽ एक महीना पूजल जाइ छै। जेना एहि संक्रान्तिसँ उठेलखिन तऽ अहाँके जेना माघ एक गते उठेलियै तऽ फागुन एक गते भोरमे अहाँ ई पूजि कऽ सिरागू घरमे अहाँ हाथसँ पिठार लऽ कऽ थप्पा सिन्दूर पिठार लगा कऽ सिन्दूर लगा कऽ थप्पा दऽ दियौ जे गोसाउनी घरके देहरपर जे हे माँ भगवती, हम जे एक महीना तुषारी पूजलहुँ से अहाँ हमर साक्ष्य बनल रहब। हम जे एक महीना तुषारी पूजलहुँ माँ भगवती अहाँ हमर साक्ष्य बनले रहब, से कहि कऽ आइ हम तुषारीके निस्तार करै छी, अहाँ हमर साक्ष्य बनब। ई कहि कऽ भिनसरमे अहाँ सब पूजि कऽ एक महीना गोर लागि लेब। आ पाबनि केना पूजब दोसर वीडियोमे कहब। सब तब तक सब गोटाके गोर लागै छी। जँ अहाँ सब अखन तक चैनल पर नहि आयल छी तऽ फेरसँ कहऽ चाहब, अहाँ सब यूट्यूब देख रहल छी तऽ सब्सक्राइब करू आ फेसबुक पेज देखै छी तऽ फॉलो करू प्लीज। सब गोटासँ आग्रह करै छी, यूट्यूब चैनल हमर देखू, अहाँ सबके बहुत सुन्दर सुन्दर वीडियो भेटत। जहिना अहाँ सब पेज पर सपोर्ट करै छी तहिना अहाँ सब हमर यूट्यूब पर सेहो सपोर्ट करू। अहाँ सब गोटासँ आग्रह, जँ कोनो गलती भेल हुए सब गोटासँ अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ माफी मांगै छी, जरूर माफ कऽ देब। हमरा जते याद रहैए तते कहि दै छी, भऽ सकैए कोनो चीज छुटियो सकैए, तऽ जँ छुटि गेल हैत सब गोटासँ माफी चाहै छी। फेरसँ अगिला वीडियोमे भेटायब, तब तक लेल सब गोटाके गोर लागै छी।